आइ रो सार तू अतिया त अतिया ना तोरा इहे लौंडिया मिललौ घर में कथी नचबै ला नचबै ला आय है कलकतिया वाली, कलकतिया वाली, हे साथ कुल काम कर लहम कर देले तू कलकतिया वाली, हे कलकतिया वाली, तू तो सार हमर नाक कटा देलही। कलकतिया वाली, कलकतिया वाली, कलकतिया वाली। कतिया के बुढ़वा कहले आवत चिचियाई है या कथी भेल ये? हे कलकतिया वाली, की भेल ये? देखियो छोड़ ले हाथ कर देला। कथी भेल ये? हाँ बेटा बाजना आय बियाह गई दैया गए रे की कह देले रे छौरा? हम पूछे पूछे कौन जाइत है? हे भगवान, तुम पूछो ना बौआ रे कौन जाइत है? आय देखै छियै कहै आइ काल्हि के जमाना में जाइत पे तू पूछै छै? तब पूछबै ना। परेशान भऽ गेलियै बेटा है केना छोड़ि देबै रौ रौ तो तऽ अन्याय कऽ लेले। ठीक है ले जे है जेना है लऽ कऽ अबै खसि गेलखिन। मौगी तोरा बात हालत में बुझलियै, तोरा कहलियै बेटा तऽ काम करतै नहीं बाहर जेतै बाहर। देखी तऽ देखी बाहर पठबी ना। रे गान्ही वाला रे बाहर जैतौ तब बिगड़लौ कि पहिले से खूने तोहर खराब हौ रे टुनकी वाला? चुप, हमर खून खराब है गाय तोहर जे लक्षण तेरे तो बेटा के दे। देखलू बिल नहीं फारू फेर हमरा पा बुझलियै? पर हम बिल फाड़ छियै आइ अबै नहीं सार के आइ गर्दा गर्दा उड़ा देबै कि हम लड़की है तो कोनो ठेकान नहीं। ठीक है की कहै छी हमरो तो टेंशन भर या गाँव घर में देख के बियाह करते दिल डल सा करती है तो या ये कते खुशी रहती के लड़की है नहीं है। रे गोलगप्पा रे गोलगप्पा छे रो। आय कथी भेलौ? रे बौआ रे अनर्थ भ गेल। कथी अनर्थ भऽ या ठीबा बाहरे ने बियाह कऽ लेलकै केहन कनिया है नहीं है यबै कुछ नहीं फुराइया बेटा रे तू अपन बाइक लऽ ले आ कनिका बस स्टैंड जाही देखी। अच्छा ठीक है। जल्दी से लेने अभी अनर्थ कऽ लेलकै हमरा गला ने छुरी लागि गेलै एते दहेज दी छाड़ा के। लेकिन घर वाली को हीरोइन है तोहरा मारबो कि ना भौजी लगतौ। एकटा बात कह त तू तोरा संगे बकनार आदमी कहते हीरोइन वाली घर वाली केना मिल गेलै से कह न। बकनार हमरा कहै छै रे मारबो थप्पड़ से। कतिया के त बकनार छै तनी। ये क्या बोल रहा है? कुछ नहीं बेबी बस यूं ही मजाक कर रहा है। तो तुम गुस्सा क्यों हो रहा है? बस हमारा प्यार ही ऐसा है, मेरा भाई है ना, तुम्हारा देवर लगेगा। तुम्हारा अपना भाई है? नहीं नहीं मेरा अंकल का लड़का है। अपने देवर अहाँ मानू ना हमरा। प्यास लगी है। प्यास लगी है बस हम आ ही गए थोड़ा ही देर है। हाँ। बस। आ जाएगा। हाँ मेरा यही बेबी। गाँव है। अबे तू चुप रहा तुम्हारा भाषा नहीं पूछिए। एकटा बात कह तऽ भैया अपना तऽ बियाह कऽ देलहा हमरा। कहाँ अयलैया की करतै केना औतै लोकके महफा से अबै छलैया कार मारुति से अबै छलैया ई छौड़ा गला में छुरी मारि देलकै। ई के का किया? आँय? प्लेट लऽ कऽ बड़ खुश लगै छियै। या कथी खुश रह बौआ नसीब जरि गेल। नसीब केला जरि गेलै? तोहर कते बना बेटा बियाह कऽ लेलकै पुतहु लऽ कऽ अबै हौ। गे वही दुआरे तऽ कहै छियै शहर बाजार में केहन लड़की केलकै नहीं केलकै कुछ नहीं फुराइया हमरा। हाँ गई अपना गाँव में नहीं आयल हो दूगो शहर के पुतहु? हाँ। देखे नहीं छी अपना घर में कते जमे के पेड़ के राखि देनी के। गे बौआ गे वही के डर लगैया शहर बाजार में पढ़ि लिख कऽ लड़की सब अबै है आ नटनी नाच नचा कऽ धऽ लै अभी हमर कहल करतै कि नहीं करतै। हाँ काकी तू सम्हले के रहिए तऽ नया पुतहु से शहर की हो। वही से अखने से थरथरी पैसल है। सास तरे बसली से की बसली आ पुतहु तरे बास होतै तब बुझबै। ये बात कहा लेकिन हमारा घर आ गया। ये घर है। ले काकी बेटा पुतहु तोहर चलि एलौ। क्या क्या रे केहन ड्रेस लगैले रे उतार ना जल्दी सा बाप देखतो तो खून कह देतो देखी तो कोन कपड़ा पहनने है। बेबी बोल रहा है? अरे उतरो ना। उतरो उतरो आबै छी भैया। भाभी बाय। काकी भौजी तो हीरोइन लगे हो गाय। कह दे या कथी हीरोइन लगते नीचा फटले फुटले पहनने है कपड़ा लत्ता नहीं छल हा माय कथी से बोल छै आरती उरती कर ना। वाओ, कितना अच्छा बच्चा है ये। आ ले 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 ले। ओ my God, कितना वेट है इसका। अरे बेबी, ये कोई बच्चा नहीं है, ये इसका मेरा सेम एज है। हाँ। उठो ना। रे देखो ना कितना कते गंदा लग रहा चुलबुल है। चुलबुल कइने हा अखने बुढ़वा देखतौ त बीचे बीचे फाड़ि देतौ। बेबी थोड़ा देर के लिए शांत होकर रहो। ठीक है। गई तैया गई। ये क्या घास डाल रहे हैं हम पे? केना करी ही रह। ये क्या कर रहा है? कुछ नहीं, ये हम लोग का रीति रिवाज है। जी बाहे दुल्हा दुल्हिन लाखा बारी साहे जाता बेचो चल जल्दी, आ। आरो बही के बेबी ये मेरा पापा जी। ओ पापा जी। आए रो सर, तू अतिया ता अतिया ना तोरा इहे लौंडिया मिललो घर में कथी नचबै लाली नचबै लाली। आय छोड़ दियो ना, कैला मारै छी। कथी छोड़ते आय, घर में लचकरिया पार्टी खोलतै। की करबै आब, कॉलेज के कॉलेज छोड़ दियो ना यार। मम्मी जी ये बुढ़ा पागल है क्या? बुढ़ा नहीं कहियो ना, बाप कहियो पापा जी है। हे लौंडिया, हमरा घर में तेरे को आ मेरे को केला ना तो सीधा टंगरी झाड़ देबो। बाप रे बाप, कत डरामा पसारै छी। तू चुप हरामी। ये बुढ़ा तो बहुत खतरनाक काका है। अब तोरा आर के नचेता ये ना एना कर। अच्छा चल चल घर चल, छोड़ दियो वहाँ शांत रह। ये कुत्ता के सच में माय कैला करै पागल छी। है। ए संभाल ले, नहीं तो सार का मर्डर कर देबो भीते। दुलाही ना धीरे धीरे चालियो सा कथी। तू तो बड़ संस्कारी हो से गीत गाबि गाबि के घर में प्रवेश करबै छी। ये की कहू, या बियाह कऽ लेलकै आ दोसर नंबर बात हम देखलियै तखने से हम शक में छी केना ई बात करतै नहि करतै, केहन कपड़ा पहिने। लेकिन यहाँ चिंता नहीं करू। हाँ। हम छियै। हाँ। एकरा हम कुछ दिन में हम केहन अपना बस में कऽ लेबै जे जे कहबै करला से करतै। नुआ साड़ी सबटा हमे पेन्ही। अगर जे नहीं पहनलको तो मौगी तोरा जींस वेस्ट पहनेबो आ पूरा गांव में बुलेबो। गाने वाला कहीं का त बाद में कैला डांस देखबै, अखने देखा दिया। ले देख देख देख। आइ गे मौगी, तू ओइ लौंडिया से पहले तो तू ही नाच लेला, भाग ले घर। तू बेटा देखी त की करते घर में भाई के कुछ नहीं पता चले हमरा। अगर जे घर में कोरा हिरिंग मिरिंग चलकै तो सार बिट के यह रहता कि हम ही रहबै घर में। हाँ गुरुनाथ, हाँ साथ छिड़ा, हाँ हम देवी के सवाल कर छी बाबू। हाँ सेवक, हाँ तोरा कुछो नहीं हो। हाँ साइड के देवी छनु लगा देने ले, हम अच्छा दै छी सब ठीक भ जेतौ। हाँ एकरा तीन भाग क ले। हाँ एक भाग नहा ले पानी में धऽ के, एक भाग खा ले, एक उछरैन के फेंक दहिन। हाँ सब ठीक भ जेतौ। कल कुछो चढ़ाना दे पड़ता है। है सेवक, है अगला बुध के दूटा पेड़वा लके है। है सब ठीक भ जेतौ। है सेवक, ले ई फूल सिरहा मातर में धले है, चल जो जैसे चुप्पे चापे घूर के नहीं तक है। होते जाइ छी त। आब सब कुछ ठीक भ गेलै। आठू, ओ आठी कहाँ? गय दैया आ जा, बड़का भारी दादी भ गेल हे, साई के लोक नाम धका बजबै हे गाय। हाँ तो क्या, मेरे बीच में मत बोलो बुढ़ी, वरना मुझसे बुरा कोई नहीं होगा, समझे? कथी करबी हे, छोड़ दे छौ से बुझै छी। पुतौआ छै पुतौआ जा कर रहा, दादी नहीं बन। ज्यादा फरफराओ मत, समझे? नहीं तो ये खिलाफा दूंगी ना। कह दैया, कह दैया केना बात बुझी। क्या हुआ, क्या हुआ? हाँ, हट कर, हट कर। बड़े आई बोलने वाले। क्या हुआ बेबी? तुम कहाँ थे? मुझे चक्कर आ रहे भूख के मारे बेबी। भूख लगी है? हाँ। कोई बात नहीं, क्या खाओगे? मेरे लिए मोमो ला दो ना। मोमो? हाँ। बस मैं यूं बाजार गया और यूं लेकर आया मेरी सोना मन्ना। जल्दी से आना। हाँ? Okay bye. हाँ।